परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू, जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगीके ज्योति ठहरैक। आशा की ज्योत में अहाँके एक बेर हम आर अभिनंदन कऽ रहल छी। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीहके मीठ आ मधुर नाममे हम अहाँके स्वागत कऽ रहल छी। जेना अहाँ जानैत छी कि हमरा लोकनि एखन गिनती नामक पोथीके अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा लोकनि 5 आ 6 अध्यायके अध्ययन करबाक हेतु उपस्थित भेलहुँ हँ। एहि दुनू अध्यायक जे मुख्य मुख्य बात थिक तकरा हम कोशिश करब जे आजुक दिन हमरा लोकनि सीखी। आब अहाँ एहि बातक सोचैत होयब जे एहि पोथीमे एतेक कोनो रुचिकर बात नहि अछि, मुदा हमर विश्वास अछि जे आजुक दिन धरि अहाँक विचार परिवर्तित भऽ गेल होयत। एहि पोथीमे एहि तरहक ज्ञान अछि जे अहाँक जिनगीके परिवर्तित कऽ सकैत अछि। जेना भेल कर्तव्य परायणताक प्रति विश्वास योग्यता। मानि लियौ जँ अहाँ अपन काजक नीक बुझि कऽ कऽ रहल छी आ खूब ईमानदारीके साथ कऽ रहल छी तहने अहाँके उत्तर भेटत आ नहि तऽ नहि भेटत। देखियौ कतेक नीक ज्ञानसँ एहि अध्यायके आरम्भ भऽ रहल अछि। हमरा सब देखलहुँ जे छावनीके क्रमबद्ध तैयारी और तकर तैयारीमे व्यक्ति विशेषक काज जे हुनका करबाक छनि, यैह अछि आजुक अध्ययनक मुख्य विषय वस्तु। तहन पिता परमेश्वर हुनका सभक ओ काज दऽ देलखिन जे काज करबाक लेल ओ एहिठाम नियुक्त कयल गेल छलाह। ई छल हुनका सभक जिंदगीक तैयारी, अर्थात इसराइली लोगक जिंदगीक तैयारी। हमर भाई बहिन, हमरो सभक जिंदगीक तैयारी करनाइ बड जरूरी अछि। मान लियौ जँ हमरा सब जिंदगीक तैयारी नहि करब तऽ कोना परीक्षा पास करब। विद्यार्थी जे छथि ओ एहि बातक खूब नीकसँ बुझि सकैत छथि कि कोना हमरा लोकनि अपन जिंदगीक परीक्षामे पास कऽ सकैत छी। जेना हमरा सब परीक्षाक तैयारी करैत छी आ पास करबाक लेल ओतेक चिंता करैत छी जतेक हमरा सबके करबाक चाही, मुदा कहियो कहियो यहूसँ बेसी चिंता करैत छी। पिता परमेश्वर हुनका सभक सिखा रहल छथि कि अहूँ सब अपन जिंदगीक तैयारीक लेल खूब चिंता करू, जाहिसँ परमेश्वरक नजरिमे अहाँ बनल रहब। अब हमरा सब 5 आ 6 अध्याय में एहि बातक देख रहल छी जे छावनी के कोना के साफ और पवित्र राखल जाय। एहि बातक अध्ययन करब तकर चर्चा 5 अध्याय सँ लऽ कऽ 8 अध्याय धरि कयल गेल छैक। हमरा सभक जे गाम अछि, हमरा सभक जे घर अछि, जतऽ हमरा लोकनि रहैत छी, तकरो साफ सफाई बड जरूरी अछि। जाहि देहीके लऽ कऽ हमरा लोकनि एम्हर ओम्हर घुरैत फिरैत रहैत छी तकरो साफ सफाई करनाइ बड जरूरी अछि, किएक तऽ हमरा सब पवित्र परमेश्वरक सेवा करैत छी। छावनीके साफ सफाईके अहाँ अपन जिंदगीके सफाई और तकर पवित्रतासँ जँ हम मिला रहल छी तऽ हम कहब ई खूब नीक आ पवित्र बात अछि। पवित्र पोथी के विद्वान आचार्य मैगी एहिठाम कहैत छथि कि जे केओ अपन देहीक साफ सफाई नहि राखैत छथि ओ अपन मनोक साफ सफाई नहि कऽ सकैत छथि। ओ परमेश्वरसँ कोनाक प्रेम करताह। एहिठाम पड़ावक मेम और विधान प्रभु एहिठाम मूसा के बता रहल छथिन। प्रभु मूसा से कहलनि, इसराइली के आज्ञा दियौक कि जे ओ सब कोढ़ीक और जतेक लोक में प्रमेह छनि और जे लोकक लोथक कारणे अशुद्ध भेल छथि ओहि सब गोटे के छावनीक बाहर निकालि दियौक। एहि तरहक लोक में ओ सब केओ छथि, किएक ने ओ पुरुष रहथि वा स्त्री, हुनका छावनीसँ बाहर रहबाक आवश्यकता छनि। हमर भाई बहिन, जँ हमरा सब पवित्र जिंदगी नहि बितायब, जँ हमरा सब पवित्रताक साथ अपन परमेश्वरक संगे संगति नहि राखब तऽ प्रभु हमरा सबके स्वीकार नहि करताह आ हमरा सबके ओ छावनीसँ बाहर निकालि कऽ फेक सेहो देथिन। एहिठाम एहि बातक एहिठाम बतायल गेल छै जे मूसाक माध्यमसँ पिता परमेश्वर अहाँके दऽ रहल छथि वा हमरा सिखा रहल छथिन। इसराइली सब इएह कयलथि और एहि तरहक लोकक छावनीक बाहर निकालि कऽ बाहर कऽ देलखिन, जेना प्रभु मूसाके बाजने रहथि। इसराइली लोकनि ओही तरह कयलखिन। अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी इसराइली सब पिता परमेश्वरक आज्ञाक पालन करलखिन। एहि बातक अहाँ एहि अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकलहुँ। हुनका सभक एहि बातक ज्ञान भेटलनि कि जँ हमरा सब प्रभुक आज्ञाके नहि मानब तऽ हमरो सब प्रभुक नजरीमे अशुद्ध मनुख भऽ जायब, जेनाकि कोढ़ी सब छथि। हमर भाई बहिन, एहिठाम जाय कोढ़क विषयमे बतायल गेल छैक, ओ दैहिक कोढ़ सेहो अछि आ आत्मिक कोढ़ सेहो थिक। बहुत केओ एतेक निर्दयी रहैत छथि कि हुनका जीवनमे कोनो तरहक दया नहि रहैत छनि। तहन हमरा लोकनि सोचैत छी कि मनुख कोन तरहक छथि, आ बहुत केओ हुनका कहैत छथि कि कोढ़िया छथिन, हिनका कोनो तरहक आवश्यकता नहि छनि, केकरो प्रति हिनका मोनमे प्रेम नहि छनि, हिनकासँ कोनो तरहक आशा रखनाइ व्यर्थ अछि। हमर भाई बहिन, एहिठाम जाय बातक परमेश्वर हरिहरीसँ बतेने छथि, अर्थात खूब नीकसँ बतेने छथि, ओ थिक परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास आ तकर मनन। हमरा लोकनि एखन क्रमबद्ध अध्ययन कऽ रहल छी। एहि अध्ययनक कालमे हमरा लोकनि एहि रीतिसँ छावनीक अन्दर आ छावनीके बाहरक पवित्रताके देख रहल छी। आर जतेक लोक ओहिमे बीमार छलाह हुनका सबके परमेश्वर कहलखिन कि छावनीसँ बाहर कऽ दियौक। संभावना अछि कि बहुत केओ एहिमे शारीरिक रूपमे दैहिक रूपमे बीमार हेताह आ बहुत केओ अपना मोनसँ सेहो बीमार भऽ सकैत छथि। पवित्र पोथीके विद्वान एहिठाम कहैत छथिन कि हमरा लोकनि अधिकारसँ तऽ नहि, मुदा परमेश्वरक वचनक अनुसार बाजि सकैत छी कि ओहिमे बहुत केओ आत्मिक रूपमे बीमार सेहो छलाह। एहिठाम अधिकारक प्राप्तिके विषयमे बतायल गेल छै कि जँ अहाँके मन अशुद्ध, जँ अहाँके जिंदगी अशुद्ध आ जँ अहाँके देही अशुद्ध अछि तऽ अहाँ परमेश्वरक छावनीमे प्रवेश नहि पाबि सकलहुँ हेँ। अर्थात अहाँके जिंदगी अशुद्धताके कारणे, अपवित्रताके कारणे परमेश्वरसँ अलग भऽ जायत। एहिमे कनिको संदेह नहि थिक, अहाँ संदेह सेहो नहि राखब। अहाँ 1-2 पदक देखी। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इसराइलीके बाजियौक कि जँ कोनो स्त्री कुचाल चलि कऽ अपन पुरुषक संगे विश्वासघात कयने अछि आर ओ प्राणी दोखी होइक तऽ ओ अपन कयल गेल पाप मानि लेक आर पूरा मूलमे 5वां अंश बढ़ा कऽ अपन दोखक बदला हुनका दऽ दिक। देखियौ, ई व्यवस्थाके सुनि कऽ भऽ सकैत कि अहाँ ओतेक विश्वासमे नहि आयल होयब, मुदा ई परमेश्वरक वचन थिक। परमेश्वर सब मनुख जातिके एक बेर हुनका जिंदगीमे मौका दैत छिन, बा एना कहियौ कि परमेश्वर हुनका जिंदगीमे बड़का पाप करलाक बादो हुनका मौका दैत छथि कि अहाँ पापसँ अपन मनके फिराउ आ तकर प्रायश्चित कऽ कऽ परमेश्वरक शरणमे आबि जाउ। एहि तरहक विधान मूसाक माध्यमसँ पिता परमेश्वर ओहि कालक लोकक लेल दऽ रहल छथि। आजुक दिनमे ई संदर्भ, ई परिप्रेक्ष्य बड्ड नीक अछि, बड्ड साध्य अछि, बा एना कहियौ तकर साधन मात्रसँ हमरा लोकनि परमेश्वरक वचनक दिस बढ़ि सकलहुँ। दोखक बदलामे केकरो हमरा लोकनि दुख लगाबैत छी से नीक नहि, मुदा जँ परमेश्वरक संगे हमरा लोकनि रहैत छी तऽ एहिसँ बड़का नीक कोनो गप नहि थिक। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक ओकर शिक्षा सेहो देल गेल छै। आर जँ अहाँ ओहि पदक पढ़बै तऽ देखबै कि कतेक नीक पड़ावक दिस पिता परमेश्वर मनुख जातिके लऽ जा रहल छथि। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इसराइलीसँ बाजियौक कि जँ कोनो मनुखक स्त्री कुचाल चलि कऽ हुनक विश्वासघात करैक, जँ कोनो पुरुष हुनका संगे कुकर्म करैक, मुदा ई बात जँ हुनका स्वामीसँ छुपायल हुएक और खुजल नहि हुएक तऽ ओ अशुद्ध भऽ गेलीह। मुदा जँ हुनका विरुद्धमे कोनो साक्षी नहि हुएक आर नहि ओ कुकर्म करैत पकड़ायल गेल हुएक, जँ हुनक पतिक मोनमे जलन उत्पन्न भऽ गेल होइन, अर्थात ओ अपन स्त्री पर जलऽ लागैक आर ओ अशुद्ध भऽ गेल हुएक, वा हुनको मोनमे जलन उत्पन्न भऽ गेल हुएक आर ओ अपन स्त्री पर जलन राखैक, मुदा ओ अशुद्ध भऽ गेल हुएक, तहन ओ पुरुष अपन स्त्रीके याजकक लग लऽ जाय कऽ आर हुनका लेल 1 किलो मैदाके चढ़ाबऽवला लऽ कऽ ओहिठाम आबैक, मुदा ओहिके ऊपर तेल नहि डालैक आ नहि लोबान राखैक। एहि तरहक वचन एहिठाम बतायल गेल छैक। आगूके पदमे एहि तरह बतायल गेल छैक, किएक तऽ ओ जलन राखऽवाला और स्मरण दियाबऽवाला अर्थात अर्ध कर्म स्मरण करऽवाला अन्न बलि हुएक। एहिठाम 11 पदसँ लऽ कऽ 15 पदमे एहि बातक युक्ति हमरा लोकनि देखलहुँ हँ। अब नीचाँमे आर जे किछु बातक राखल जा रहल अछि, एहि तरहसँ अहाँ देख सकैत छी कि कोन तरहक कारण रहैक जे पति पत्नीक मध्यमे एहि तरहक कटुता आबि गेलैक। हमरा सब देखैत रहै छी कि पति पत्नीक जिंदगीमे सेहो कटुता आबैत अछि, कहियो पतिक दिससँ आ कहियो पत्नीक दिससँ। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वर एहि बातक लेल तैयार नहि छथि कि परिवार टूटैक। जँ अहाँक परिवार टूटि गेल, एकर अर्थ इएह भेल कि अहाँ अपन आत्मिक जिंदगीमे बड्ड कमजोर मनुख छी, अर्थात जरूरत अछि कि अहाँके आत्मिक जिंदगीके मजबूत करेबाक। अर्थात स्त्रीसँ जँ सत्य रूपेँ कुकर्म भऽ गेल छनि तऽ हुनको परमेश्वर क्षमा करबाक लेल तैयार छथि, आ जँ पुरुषसँ भऽ गेल छनि तऽ हुनको परमेश्वर क्षमा करबाक लेल तैयार छनि। शर्त अछि कि आब अहाँ आगूक जिंदगीमे कुकर्म नहि करब आ नहि एक दोसर गोटेक संगे कोनो तरहक अविश्वासघात करबैक। तहने अहाँके परिवार नीकसँ चलत आ पिता परमेश्वरक शरणमे सेहो रहत। देखियौ हमर भाय बहिन, हमर मित्रवर, कतेक नीक बात पिता परमेश्वर हमरा सबके सिखा रहल छथि। निश्चित रूपेण एहि संदर्भमे प्रभुक वचन बड स्पष्ट अछि। देखियौ एहिठाम पिता परमेश्वर अपन लोकके सिखा रहल छथि। तहन याचक ओ स्त्रीके प्रभुक सन्मुख ठाढ़ कऽ कऽ और माथाक बल छितरा देख और स्मरण दियाबै वाला अन्न बलिके जे जलन बलि अछि हुनका हाथक ऊपर राखि देख आ याचक अपन हाथमे कड़ुआ जल नेने रहैक जे साप देबक काजमे आयत। तहन याचक स्त्रीके शपथ खुआ कऽ ई बाजैक, जँ कोनो पुरुष अहाँक संगे कुकर्म कयने हुएक और अहाँक पति एहि बातक लेल अहाँक दंड दैत अछि तो फिर अशुद्ध भऽ जेती। एहिठाम पिता परमेश्वर अपन वचनक माध्यमसँ हमरा सभक बता रहल छथि कि कोनो तरहक कुकर्म, कोनो तरहक पाप आ कोनो तरहक अपवित्रता प्रभुक पसंद नहि छनि। अब तऽ अहाँके मोनमे एहि बातक ऊपर विश्वास भऽ गेल होइत कि पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, अहाँक पत्नीसँ सेहो प्रेम राखैत छथि, अहाँक धियापुतासँ सेहो प्रेम राखैत छथि, अहाँक गाम समाजसँ सेहो ओ प्रेम राखैत छथि। हमर भाय बहिन, अहाँक देशसँ सेहो प्रेम राखैत छथि। तहन किएक नहि हमरा लोकनि परमेश्वरक वचनक मानि कऽ अपन जिंदगीक पालन करैत छी? अर्थात परमेश्वरक वचनक आचरण हमरा सभक जिंदगीक लेल बड जरूरी अछि। तहन अहाँ एहि कड़ुआ सत्यक जँ सुनि रहल छी तऽ हम अहाँसँ कहब कि परमेश्वरक वचन बड नीक अछि, खूब मनभावु अछि आ खूब पवित्र सेहो अछि। तहन परमेश्वरक पवित्रतासँ अहाँ अलग नहि रहू। तहन अहाँ एहि कड़ुआ जलक गुणसँ जे सपके कारण होइत अछि बचल रहब। एक बेर देखियौ आखिरी हिस्साके, तहन अहाँ एहि कड़ुआ जलक गुणसँ जे सापक कारण होइत अछि बचल रहब। अब तऽ एहिठाम हमरा सब प्रभुक आज्ञाक व्याख्या देख रहल छी आ पवित्रताक बड नीकसँ सेहो सीख रहल छी। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह जहन नवा नवक कालमे हुनका देखैत छियनि कि मनुख जातिक लेल जहन ओ प्राण दैत छथि तऽ ओ की कहैत छथिन कि हम अहाँके लेल प्राण दऽ रहल छी। एहि तरहक युक्ति ओ कहियो नहि कहैत छथिन, मुदा ओ अपन काजसँ एहि बातक सिद्धिकरण कऽ रहल छथि कि मनुख जातिक लेल पिता परमेश्वर प्राण दऽ रहल छथिन। मुदा आखिरियो कालमे जहन ओ क्रूसक ऊपर छथि तहनो ओ कहैत छथि कि यौ हम अहाँके क्षमा करैत छी, आ पितासँ सेहो निवेदन करैत छथि कि हे पिता, हिनका अहाँ क्षमा कऽ देबै। एहि महान क्षमाके विषयमे जँ अहाँ अध्ययन करब तऽ हम कहै छी कि महीनो खतम भऽ जायत, मासक मास खतम भऽ जायत, अहाँ तैयो पार नहि पायब। एतेक महान क्षमाक विषय वस्तु अछि। अब एहि अध्यायके किछु मुख्य बातक ऊपर हमरा लोकनि विचार करब। अब हमरा सब एहि पोथीके ओहि प्रभागमे आबि गेल छी जे बड नीक आ बड शान्ति दिअवला आ पारिवारिक जिंदगीक लेल बड सुन्दर अछि। प्रभुक वेदीक महानताक एहिठाम देखायल जा रहल अछि। इसराइलीक कोनो पुरुष वा स्त्री जँ नासरती बनेबाक इच्छा राखैत अछि तऽ अपन एहि इच्छाके पूरा करबाक लेल ओ प्रभुक शरणमे हुनका आबैके रहनि। हमर भाय बहिन, ई निर्णय हुनका सभक स्वयं लेबक रहनि, हमरा सभक कारणे नहि। हमर भाय बहिन, हमरो सभक जिंदगीमे जँ पवित्रता चाहैत छी तऽ हमरो सभक निर्णय लिअ पड़त कि हमरा सब प्रभुक संगे रहब कि संसारक संगे रहब। ई अब अहाँक ऊपर अछि। पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक स्पष्टीकरण कयल गेल छैक कि दुनो बाट खुजल अछि। जतऽ अहाँ जायके चाहै छी, जौन बाट दऽ कऽ अहाँ चलैके इच्छा राखैत छी, वएह बाट दऽ कऽ अहाँ चलू। प्रभुक लोक प्रभुक संगे और नजदीकीसँ चलबाक इच्छा राखैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इसराइली लोकक बाजियोक, जहन कोनो पुरुष वा स्त्री नाजरीक मन्नत मानेक अर्थात स्वयं के प्रभुक लेल अलग करबाक विशेषता मन्नत मानैत, तहन ओ दाख मधु और मदिरासँ अलग रहेक। ओ नहि तऽ दाख मधुक और नहि मदिराक सिरकाके पिएक आ नहि तकरा छुइक। दाख नहि खायक, किएक ओ अशुद्ध होइत अछि। एहिठाम पिता परमेश्वर चुनल लोकक विषयमे बता रहल छथि, अर्थात जे केओ परमेश्वरक सेवकाईमे आबैके इच्छा राखैत छी हुनका जीवनमे पवित्रता बड जरूरी छनि। मान लियौ अहाँ सेवकाईमे आबैके इच्छा राखैत छी, खूब खुशीके बात अछि, बड आनन्दक कथा अछि, मुदा अहाँके खूब पवित्र जिंदगी बितेबाके आदत रखबाक चाही। कोनो तरहक लोभ आ लालच चिंता मे नहि रहबाक चाही, किएक तऽ जँ कोनो तरहक अहाँ लोभ आ लालच आ चिंता मे फसल रहब तऽ अहाँ परमेश्वरक सेवा नहि कऽ सकलहुँ। जहन पुरुष वा स्त्री कोनो नाजरी बनबाके व्रत उठाबैक तऽ हुनका मदिरा पानक सख्त मनाही छनि आ नहि कोनो तरहक सिरका सेहो ओ पीताह, अर्थात कोनो वस्तु जाहिमे मदिराक अंश रहैक ओ नहि पीता वा पीती, हुनका लेल मना कयल गेल अछि। दोसर आज्ञा रहनि हुनका सभक अपन मंडलीक लेल प्रार्थना करऽके छनि। ई आज्ञा हुनका सभक भेटलनि। ई कहियो कि परमेश्वर एहि तरहक आज्ञा ओहि सब मनुख के दऽ रहल छथि जे केओ पिता परमेश्वरक शरण मे रहि कऽ हुनका संगे जिंदगी बिताबे के इच्छा राखैत छथिन। यीशु मसीह के ग्रहण करलाक बाद जँ केओ मनुख एहि तरहक पाप मे फंसैत छथि तऽ हुनको माफी मांगे के जरूरत छनि आ तकरा छोड़े के आवश्यकता छनि। कहियो कहियो हमर मित्रवर प्रभु के मानलाक बादो हमरा सब पाप मे फंसैत छी, भऽ सकै छी, संभावना अछि, किएक तऽ हमरा लोकनि मनुख छी, मुदा परमेश्वर माफ करऽ वाला छथि। तहन हमरा सभक आवश्यकता अछि कि प्रभुक शरण मे आबी आ फेर जतेक दिन ओ अलग रहबाक आनंद मानैक ओतबे दिन धरि ओ अपन मूड़ी पर छुरा नहि फिराबैक, जाबे धरि ओ दिन पूरा नहि हुएक जाहिमे ओ प्रभुक लेल अलग रहेक, तहिया तहिया पवित्र ठहरावल जेतैक, अपन माथाक बालक तहने ओ मुड़ौने रहेक। अखन धरि पिता परमेश्वरक हमरा लोकनि नियमक देख रहल छी। एहिठाम बतायल गेल अछि कि कोना कऽ इसराइली सभक पवित्र रहबाक आज्ञा पिता परमेश्वर दऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि छठम अध्याय के पाँचम पदमे देखलहुँ। साधु पॉल पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय के 4 पदमे कहैत छथि कि जँ अहाँक नमहर केश अहाँक पवित्रताक और प्रभुक संगे कयल गेल वाचाक स्मरण दिया रहल अछि तहन अहाँ राखू। भजन 22:6 मे एहि बातक ऊपर सेहो बतायल गेल छैक। जँ भजनक पोथी अहाँक लग अछि तऽ अहाँ अखने खोलि कऽ हमरा संगे पढ़ि सकलहुँ हेँ। तेसर आज्ञा रहनि हुनका सभक मृत देहीक स्पर्श करबाक आज्ञा नहि देवल गेलनि वा एना कहियो कि नहि भेटलनि। तहन सत्यापनक लेल अहाँ देखियौ पद 6 और 7, ओहिठाम एहि बातक आज्ञा देवल गेल छैक जतेक दिन ओ प्रभुक लेल अलग रहेक ओतेक दिन धरि ओ कोनो मृतक देहीक लग नहि जायक। स्पर्श करैक तऽ बात छोड़ि दियौ, एहिठाम लिखल गेल छैक कि ओ मृतक देहीक लग सेहो नहि आबैक। किएक ने हुनक माता पिता भाय बहिने मरि गेल होइन, एहिके बादो हुनका सभक कारणे अशुद्ध नहि होइक, किएक तऽ अपन परमेश्वरक लेल समर्पित रहेबाक चिन्ह हुनकामे झलकनि। एहिठाम पिता परमेश्वर जे आज्ञा दऽ रहल छथि ओ आज्ञा थिक कि परमेश्वरक लेल पूर्ण समर्पण। एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि मानि लियौ हुनक माइए बाबूक जँ मृत्यु भऽ गेल छनि, ई कोनो पैघ बात नहि, जे केओ एहि संसारमे आयल छथि तऽ हुनक मृत्यु हेबे करतनि, मुदा पिता परमेश्वर कहैत छथिन कि हुनको देहीके ओ स्पर्श नहि करताह। एहि तरहक आज्ञा सेवकक लेल एहिठाम बतायल जा रहल अछि। कारण अछि कि पिता परमेश्वर चाहैत छथिन कि जे केओ हुनक शिष्य छथि, जे केओ विशेष रूपे परमेश्वरक लेल चुनायल मनुख छथि, ओ विशेष रूपे पवित्र रहि कऽ पिता परमेश्वरक आचरण करैक। अध्याय 5 में हमरा सब अध्ययन कयलहुँ हेँ जे कोढ़ीक बाहर कऽ दियौन, हुनका सभक छावनीक भीतर रहबाक आदेश नहि छनि। अर्थात पापक संग अशुद्धताक साथ संग परमेश्वरक कहियो पसंद नहि छनि। कोनो परिस्थिति में पिता परमेश्वर पापक संग समझौता नहि करता। अब की अहाँ एहि बातक बुझि लेलहुँ हेँ? अहाँक काज प्रभु में की अछि, ई सबटा बातक की अहाँ बुझि रहल छी? बड्ड नीक बात अछि कि जँ अहाँ काज कऽ रहल छी, सोचि रहल छी जे कहियो कहियो जहन हमरा सब प्रभुक संगे रहब तऽ देखल जेतै, आब कोनो हरज नहि अछि। पिताक बात अहाँ बुझि रहल छी कि नहि? तहन आउ आजुक एक दूटा वचनक आर देखी। ओ अपन अलग रहेबाक सम्पूर्ण दिनमे ओ अपन प्रभुक लेल पवित्र ठहरल रहैक। पवित्रताक विषयमे हमरा लोकनि आजुक दिन सिखलहुँ हेँ आ आर सिखलहुँ हेँ कि छावनीक बाहर आ छावनीक भीतरमे हमरा लोकनि कोना कऽ रहब। तहन आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। फेर दोसर दिन प्रभुक इच्छा होइत तऽ भेंट करब। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के ने सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।